जगह ठीक छौ। यहाँ पर कोई कत्तो नजर नहीं आ रहा। उतर, चल। हमर हाथ छोड़, कतऽ चल? आँय, कतऽ चल? कतऽ चल? जतऽ हर हर रोज जाइ छलियै ततऽ चल। बस, अब बहुत भऽ गेलै, अब हम कतऽ नहि जेबो। जा। तऽ हर रोज जाइ छलियै ने, ओ हमर भूल छलैए, लेकिन आइ हमरा समझमे एलै कि जे हम तू करि रहल छी ओ बहुत बड़ा पाप छै, बहुत बड़ा पाप, जे आइ कि तोरा अपना दुनूके नहि करैके चाही। आइ तोरा की भऽ गेलौ? हँ, एते दिन तऽ हँसी खुशीसँ जाइ छलही। हँ, तहिया हमरा दिमाग नहि छलै हँ, लेकिन आब जाकऽ हमरा समझमे आयल कि जे अपना दुनू करि रहल छी ओ गलत छै, बुझलिही कि नहि? नहि तो हम तोरा एगो बात कहै लए चाहै छियौ, हमर बात सुन पहिले। हमरा बुझा तोरा कोई कुछ कहि देलकौ की? हमरा कोई नहि कुछो कहलकै। बैस। हम ई कहै लए चाहै छियौ, जे गलती अपना दुनू एते दिनसँ करि रहल छी, ओ गलतीके कारण एगो प्रॉब्लम है। प्रॉब्लम? हाँ। की प्रॉब्लम? प्रॉब्लम ई है कि हम तोरा बच्चा के माँ बने वाली छियो। ई की बजै छी? हाँ, सही कहै छियो। तू पगला गेली कि तोर दिमाग में खराब भऽ गेल हन? हैं? हम सही कहै छी ना। और आब ई चीज अपना दुनू के बीच में तहिया होते जहिया के अपना दुनू शादी के बंधन में बन जेबी। देख, तू हमरा पर गलत इंजाम मत लगा, बुझली ने? गलत इंजाम? और अति दिन से साथ में रहै छी से बात ओ कथी है? ओ झूठ है किया? साथ में रहै छै के मतलब ई ने। तो साथ में रहै छी तऽ हम माँ नहीं बन सकै छियै? आँय? माँ बनि सकै छी तऽ कोन गारंटी कि हमर बच्चा तोरा पेट में पलि रहल? आँय, कोन गारंटी हो? ई की कथी कहै छी तू? आँय, ई कोन तू बात बजै छियै? एकदम हम सही बात कहि रहल छी। अरे, हम तऽ तोरा साथ रहै छी ने, तऽ हमर पेट में केकर बच्चा रहतै? कोन गारंटी है, कोन प्रूफ है कि तू हमरे साथे रहै छी? हम कहै छियौ, हम कहै छियौ कि तोहर बच्चा हो। तोरा कहै से कथी होतो? जे लड़की कोई अरे गरे लड़का के साथ जे है जखनी करे तखनी भेंट करे ला जा सके है, तऽ न जाने कते लड़का के साथ तू कुछ भी कर सके है। नहीं, हमर बात सुन, एहन कोई बात नहीं, हम सिर्फ और सिर्फ तोरा जरे छियो। देखी, तोहर बच्चा हमरा पेट में पल रहल हो और अपना दुनू के नहीं तो बहुत जल्दी शादी करऽ पड़तो, सुन नहीं ना। तो हम कतौ मुंह देखावे लायक नहीं तू रहबे। सुन ना, पहले बात समझ। कथी कहै छी तू? मान ले, सपोज that कि मान ले कि हमर बच्चा तोरा पेट में पल रहल, तो कोई दिक्कत नहीं है, चल डॉक्टर के पास आ तोरा हम नुकसान करवा दै छी। नहीं, हमर हाथ छोड़। चल। हाथ छोड़ तू हमर। आब की भेलो? हमर तोहर प्यार के पहला निशानी है। हाँ, तू एकरा खत्म कर ले चाहे छियै? नहीं, हम डॉक्टर के पास कखनो नहीं जेबो, कखनो नहीं जेबो। तेकरा लऽ के की करबिही? गांव समाज में तू हमर मुंह काला करेबे? तोरा पता हो कि हम कोन खानदान से बिलोंग करै छियै? हैं? हमरा पता है, हर बात जानला के बाद तू हमरा से रिश्ता रखने छी ना, हर बात जानला के बाद हमरा से रिश्ता रखने छी, तब तो एना पछाड़ी नहीं हट सकै छी। हमरा से शादी कर ले, अपना दुनू खुश रहबे, शादी कर ले। देख, हम तोरा बेर बेर कहै छियौ, तू चल, बच्चा नुकसान करा लै छै, बस ई बात इहे पर खत्म भऽ जेतै, केकरो पता भी नहीं हम चलतै। नहीं बच्चा नुकसान करेबे, नहीं करेबे। तऽ फेर हमर पीछा छोड़, हमर पीछा छोड़। ई तो की कहि रहल छियै? आ कहि दै छौ, कान खोलि कऽ सुन ले, तू हमर पीछा उछा नहि करिहा, नहि हमरा बारे में तू कभी सोचबो नहि करिहा। नहीं, अगर तू हमर साथ छोड़ देबे तऽ हम कतऽ भऽ के रहबे? जत्ता जो। एहि बच्चा के केना के हम जन्म देबै? आब तू जे कर, ई हमरे मर्जी से नहि भेलै, तोरो मर्जी से भेल हो ना। तऽ ताहि दुआरे तऽ कहै छी, दुनू कोइ मिल कऽ कुछ कर ना। तू हमर हाथ छोड़, आज के बाद कहि दै छौ, तू हमर पीछा उछा नहि करिहा, तू हमर नाम नाम तक भी नहि लिहे, बुझली ने? हमर बात सुन ना, हमर देखी, तू एना हमरा छोड़ के नहीं जा सकै छी, नहीं जा सकै छी। देख। अरे, अगर ये बात हमर मम्मी पापा के पता चलते तऽ हम जान से मारि देते हमरा। अब जान तोरा से मारि दो देतै। चाहे कुछो करो, ओहिसँ हमरा कोई मतलब नहीं है, की बुझली? तू तऽ हमरा से प्यार करै छी ना? तू प्यार? तऽ सब दिन कहै छली, हम तोरा से प्यार करै छी, प्यार प्यार? करै छी। प्यार ओहो हम तोरा से? तोर दिमाग में खराब भऽ गेल हन। मतलब? तोरा ऐसा ऐसा लड़की तऽ हमरा घर के नौकरो नहीं बनि सके है, जूतो नहीं पॉलिश कर सके है। हमरा से तऽ आ प्यार तू नहि हमरा करै घर के रानी बन के तू सपना देख रहल छी। छी। हमर बात तऽ सुन ना। देख। सुन ना हमर बात। हम कहि दै छियौ फेर, हमर हाथ छोड़।